नीक सब जे छै सबके पुरुष सब नौकरी करै छै आ हमर मर्दाबा भरि दिन आइ दूरा से आइ दूरा आइ दूरा से आइ दूरा भेल बुलै छी। लेकिन हम जे पढ़ल लिखल छी तऽ पढ़ि लिख कऽ हम घरमे रहम। आब हम ने बात मानबै अपना घरवला के। आब देखै छी हम चलि जेबै अपने नौकरी करै लए आ नौकरी करबै आ जे मोन हेतै से अपना खयबै पीबै ओढ़बै पहनबै आ घरो जे छै से नीकसँ हम बनेबै। एकरा बात पर हम नहि रहै वाली छी आब। अगे एना जे भचर भचर करै छै आँय, से जहिया बाप हमर जिन्दा छलै, हम जुआन छलियै, तहिया तऽ हम नौकरिए नहि केलियै। आब हम एहि उमरमे जाउ नौकरी करै लए? आहाहाहा, रे मर्दाबा, नौकरी नहि करबही तऽ दूगो जे बाल बच्चा भेल छौ तकरा सब दिना नानी गाममे के जे रखने छी से ओतऽ कथी कमा कऽ धोआबै छी? आँय, हमरा माय बाप सब दिना जे से रखै छै, हमर भाय भौज हमरा माय बापके ओलहन दै छै जे बेटीके जे सब दिना नाति नातिनके एतऽ रखै छै से रिक्स छै, से सब दिन हमर माय जे छै हमरा बच्चा लऽ कऽ गंजर होइ छै। रे मर्दाबा, आँय, किछु दिनमे जवान हेतै, ओकरा शादी विवाह हेतै तऽ एहने घर दुआरमे रहतै। ताहि दुआरे जो नौकरी करै लए आ नीकसँ घर दुआर बनेबै आ तब ओहिमे जाकऽ जे छै से एकदम जे छै से फ्रिज लगेबै आ ए सी लगेबै, सबटा बढ़िआँसँ जे छै से करबै। आ ई खटिया उटिया पर सुतबै कि बढ़िआँसँ सोफा वाला जे छै से बेड सब अयतै? पूरी मचरा तोरा माय बाप के एतबो औकात नहि छौ? कथी? हैं? आ कि दूगो बच्चा के जे हम ओहिठाम राखि देने छियै, ओहि बच्चा के पढ़ेतै लिखेतै आ रखतै? ये हेतै भीख मंगा भऽ गेलो। गै गै गै, हमरा एते कर्जा अछि से तऽ मोछ टेढ़ कऽ हम चलै छी। ओहो, हैं? यानी कि कहै छै कि जे अगल बगल के लोक नीक कहैया आ नगरक लोक थूक फेकैया। रे मर्दाबा, भरि गाँव से कर्जा उठा उठा कऽ खा रहल छी, ई रवैया कते दिन तक? लेकिन एक बात कान अगे, खोल कऽ सुनि ले, हमरा अगर तू ने नौकरी करबी तऽ हम खुद चलि जेबै आब नौकरी करै लए आ तू रह घर में। हमरा एकटा बात कह, कर्जा के ककरासँ नहि लै छै? आँय देखी, कर्जा जे छै ने दियादी भाय होइ छै। हँ, अहिना लेनदेन चलै छै। गै, अपन देश देखै छी दोसर देशसँ लै छै, दोसर देश अपना देशके दै छै। हाँ, कर्जा भरि गाँव से लऽ कऽ खो, लेकिन सधाबै के औकात रहतौ तऽ ने। कोन अथी पर तू उठा रहल छी आ कतौ से सधेबी बता? हमर माय बाप जे दहेज के रुपया देलको से जाकऽ कते दिन तक जे छै से खा पी कऽ रहि लेली आ कर्जा अथी केली, फेर हरदम हमरा माय सबके बूढ़े नहीं, बूढ़े तोह देखी, नैहरा से हम पैसा बड़ उठा भा- कऽ आनबी। बड़ भाषण सुनि लेलियै। टटी कह बात की है। चाहै छै से कह, कह की चाहै हम छै? कह ई चाहि रहल छी जे अगर अहाँ जेबै नौकरी पर तऽ जाउ अहाँ, हाँ। नहि तऽ हम खुद चलि जेबै। मौगी भाका, मौगी भाका नौकरी तऽ कर, मौगी भाका मौगी तऽ की? भाका। हमर मौगी वाला काम भानस, हाँ, कपड़ा लत्ता खींचनाइ, अंगना घर निपनाइ पोतनाइ टोटल अहाँ के छी। हाँ। और हम जाइ छी अहाँ वाला काम करै ला, नौकरी करै ला। हम हाँ। मरद वाला काम हम करबै। ताकि कुर्सी पर बैसब, हैं, दसटा मर्दबा आँखि मारत। हाँ, सएह ने? हाँ तऽ की? गै, की? छोड़ि कऽ जाके छौ तऽ हमरा छोड़ि कऽ चलि जो, दोसर बियाह कऽ ले, भतार कऽ ले दोसर। नौकरी के नाम यदि ले ले नौकरी के तऽ गर्दन काटि कऽ आ छत पर कऽ धऽ देबो गर्दन। छत पर कऽ दिअ चाहे कुछो हुआ। कर्जा उठेने छै हम, बाप बाप नहि छौ तोहर। आइ तऽ- हाँ, जे करऽ पड़तै, लेकिन हम नौकरी करबै तऽ करबै रे मर्दाबा। एहि नहास गिर जाय, मरि जेबै तोरा घर में। मारि देबो, मारि देबो, नौकरी मरि नहि करऽ जेबै। देबो। मारि दे, बुझलियै? मारि दे, मारि दे टाटीबा, मारि दे। देखी केना करै छै भैंस जकाँ। ओते जे हमर बाप माय बुद्धि पढ़ल तोहर लिखल भैंस वाला भऽ गेल। से तऽ जे छै से कर्जा ओकर नेने तऽ छेबे सुन ने ना करै। गे, कर्जा नेने छियै ने, ओ हमर छै, मरद छियै ने गे, हम देबै। तू मरद घर नहि में छी। बैस, तू मौगी घर में हाथ, तू बैस। 7 मौगी के एक सरदार छै, सात मौगी मौगी हाथ के। आ नौकरी के नाम लेला तऽ मुँह में हुराइत रहबू, सीधे हुराइत हाँ, रहबू, हुराइत। सौंसे लाठी मुँह में के मुँह में के हुराइत छै। नौकरी- कमाइ नामे घुनाठी देने छै। नौकरी करता। मगिया मौगी चुतिया। पक्का के घर चाही, एसी लगेता, फ्रिज लगेता, टीवी देखता। ई शौख कते बढ़ि चढ़ि कऽ छै। कहै छियै बौआ कतऽ गेलै नहि गेलै, अंगनोमे नहि छै कखन। दीदी गोर लगै छी। खुश रहू, ठीक छी ने? हाँ ठीक छी। कतऽ जाइ छी? जाइ छी झुन्नी काकी ओतऽ। किया, कोनो काम से? काम? हाँ। बुझतुन तऽ कोनो काम नहि छी। कोनो काम नहि छै? काज रहितियै तऽ उ ने हमरा ओतऽ अइतियै। हाँ। लाज धो के पानि जकाँ पी नेने रहै छै कि की केने रहै छै, हमरा बुझेबे नहि करैया। की भेलै? पाइ लिअ के बेर बाप रे हमरा पलंग के कोना पौआ धेने खाड़ रहै। कनिया दऽ दिअ ने, कनिया दऽ दिअ ने, मुँहो नहि धोलियै, कनिया दऽ दिअ ने, नहेबो नहि कैलियै, पाइ दऽ देलियै तऽ कहै छियै टेढ़ भऽ के चलै छै। टेढ़ भऽ के चलै छै तऽ आँय? आ पाइ लेलकै मांगे तऽ जाइ छी देत तऽ ने। पलंग के तर में ढुक जाइए, चौकी के तर में ढुक जाइए। जा नुका रहैया। देखियौ कहै छै लै बेरमे कोइ नहि जाना दै बेरमे पूरा गाममे लोक जाना से पहिले केना कहू। कोना बेटवा छिबौनी के हम पाई कौड़ी देबै से न कहू केना नहीं केकरो भतार के खा जेबै केना न देखियौ, मरना बाजी था के सुनू मुंह में हक कनिया, देबै सबके नहि हैं? गारि पढ़ियौ ओकरा जा कऽ कहियौ एकटा से सबके सब सुना एखन मरै एकटा के छै। चलते निमनो निमनो के बदनामी होइ छै होइ छै कि नहि होइ छै बदनामी तऽ होइ छै लेकिन दोसर के नहि हैं? कहियौ एकरा जा कऽ कहियौ जे हमर पाइ लऽ कऽ दिअ हिनका नहीं रहतै तऽ बुझलियै? नून रोटी खाता ना किया हैं? खायब? कि कर्जा लेके मांस से भात किया खायब हैं? मांस भात? घर पर खर नहीं रहतनि आ बीड़ी के बदला सिगरेटे पियब अरे जतबे चादर रहत ततबे टांग पसारब कि दोसर के देखौस किया हमरा सबके देखै छी एहन करैत से कहू पहिले नहि आइ तऽ जाइ छियै जेहन छै तेहन पबै भेंट छै। अगर भऽ गेलै दीदी तऽ आइ नंगटे नाच के नहि एलियै तब नाच के थोड़ी पैसा देत काका ओ बड़ा अंठा पंठा के जाइ छ नहीं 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 देखलियो बौआ ओ, कने आँखि कमजोर भऽ गेल हाँ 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 कियाक की नहि हाल चाल छौ हमर तऽ बढ़िया अपन कह अपन अच्छा मिला जुला कऽ चलै छै सबटा प्रभु के कृपा छै जेना राखै हँ आओर सब नीक छै घरमे सब हमरा तऽ नीक है घर में हाँ, हाँ। आ अच्छा, सब प्रभु के कृपा तोरा पर नहीं है हाँ, ई गांव के आदमी के कृपा है बुझल है गाम के गाम के। हँ तऽ गामो के आदमी के कृपा रहै छै बाबू रे अच्छा एकटा कह नौकरी की भेलौ नौकरी जे अप्लाई केने भेलौ होबे करते हाँ, हाँ। अप्लाई फॉर्म कऽ देने छै उहे बेटा करते हमरा नौकरी तोकरी कऽ के पहलाबऽ ने पैसा जे लेने छह आ हमरे नहीं लेने छह गांव के जे कृपा कलियै हन कुछ सोचे के कलियै हन जन्नी जाइ छी तन्नी घंटी काका हमर पैसा लेने है ओहि पर हमहूँ कहै छियै हमरो लेने है आ दै के नामे ने ए, नहि किया देबऽ नहि किया देबऽ हाँ सबके वएह बाप नहि रे किया बाप। देबऽ हे, नरकोमे हमरा जगह भेटत लोक ककरोसँ पाइ लै छै तऽ बिना चुकता केने मरि नहि सकैया हम तऽ मरलो पर लऽ लेबऽ पैसा बुझल हक ज्यादा जे गप दै पाइ पाइ छै छ तऽ लेबे करबा ने। हाँ। एहि लए चिन्ता किया करै कहिया छह? कहिया लेबऽ कहिया देबऽ अरे बहुत जल्दी दऽ देबऽ बुझलऽ ने पाइ आबऽ वाला छै बुझलऽ ने दऽ देबऽ चिन्ता कथी लए करी कतऽ कमाइ छह जे दऽ देबह ई- हमरा सब पता है तोरा आइ- खाली घर में बैठ बैठ के जमीन बेच बेच के खाइ छह आ कर्जा लऽ लै छ आब ई नहि बिके वाला एखन है तऽ कर्जा उठा के काम कराबै छी खाइ छी नहि नहि एकटा जमीन के बात फाइनल भऽ गेल छै हूँ। हँ एक गोरे कहै छै 5 लाख हँ आ एक गोरे 7 लाख दिए ला तैयार छै 20 लाख में बेची है आब तऽ ओहन जमीनो नहि बचल हन जे 5-10 लाख में बिकतऽ अंत हमरा एहनो करे पड़तै तोहर घरारिये लिखाबे पड़त जाहि पर रहै छह है तऽ एते जोर से किया बजै छ पाइ नहि छै तऽ देबे करबऽ ने तऽ कथी पाइ लेने छह तऽ कहिया देबह है तऽ देबऽ ने आबै छै एते जोर कागज से पत्र किया? लऽ के उठा दिया देबह लऽ लेबह एते जमीन। बाबू के तब लेने पता- छै से तऽ एते जोर से बजबे नहि केले एते पाइ लेने छै आब जोर से बजबा तऽ जोर से नहि बजबै आइ तू लेने छ तू अस्थिर से बोल सकै छ बुझला हम तऽ गर्व के साथ बजबह कि हमर पैसा लेने है, छै तऽ आ ज्यादा पहिने- खराब लगत तऽ लाबऽ लाबऽ पैसा अस्थिरे से ने पहिने बजल या आँय जते हम अस्थिर से बजै छियै तोहर वैल्यूम तेज भेल जाइ छै होते नहि वैल्यूम तेज अरे आइ कहलियै काल्हि देबऽ करेने तऽ छै। देबे करबऽ आँय? देबे करबह दऽ दिहऽ एक महीना के अंदर में और देबऽ एना रास्ता पेरा नहि टोकल कर कहि घर पर देलियै आबि के जो टोकिया ये खा की छियै माय गे माय ये केना होइत एलहुँ हँ ना तऽ की दंड करैत आबू अहाँके ओतऽ हँ लगै छै आइ के बड़का बिहान देब की बुझै छी अहाँ हँ दूरा पर गेलियै तऽ बुढ़वा देखलक तऽ खटिया के तर में ढुक गेला कहलहुँ से कनिया हम तऽ जे छै से कर्जा लेलियै हमर मर्दावा जे छै से कर्जा ओ लेलकै ना, तऽ अगिला लेलकै जन्ममे तऽ की देब की? करियै? ओहि बौआ अगिला के जन्ममे पोता के देबै? कहलियै जे नहि लै लए तऽ तैयो उठा कऽ भरि गाँव से एनाही कर्जा लै छै ए। तऽ कहलहुँ कि बड़ा अहाँके पैसा गंगा दो। नहाय छी भर गाँव के तऽ नेने छियै ये कनिया दऽ देब ने भरि गाँव के लेने छियै तऽ सबके दऽ देलियै एगो अहींके बाकी यऽ खूब दऽ देलियै की बाप रे बाप ए, ये खूब दऽ कोन देलियै कोन मौगी मुनसा कह जे के पैसा है, लेलकै अहाँ ये? ककरो दियौ चाहे नहि दियौ हमर पाइ दियौ ने ये हाँ अहूँ के दऽ देब बाप ने रे बाप बस सास किछु दियादिन हमर कहे जब मौगिया भीन भेलै तऽ ऐसा चतुर चतुरफन देखबै छै तो हैं लगारी लगबै छै हम की जाने गेलियै पलंग पर बैस बैस के घोक थान तान के हमरा ई डर सब पर लागल है एना आ सब पाइ कौड़ी हमर ठग एना लेलक नहि बाजू नहि तऽ टोला मोहल्ला के लोक सुनते तऽ की कहते सबटा लेट भऽ जायत तऽ 5 रुपए 10 रुपए सही कर देब कनिया अहाँके की कनिया बुझलियै? अहाँके हम 10 रुपए की 20 रुपए जे कहबै से अहाँके हम सुधि देब नहि लेकिन कहै किछु छै। दिन के और मोहल्ले दिअ पाइ दैए नहि रहल छै कि हमरा 20 रुपैआ सही कर देत नहि कहै छै घरमे घरमे खाय ला अन्न अरे अथिए नहि छै ने ई हमरा कते 20 हल्ला रुपैआ करै सही छै। कर देत ये हल्ला नहि करै की कर्जा लेने छी अहाँके आँ कर्जा लेने छी की कनिया- कर्जा देने छी कहू ने जे ने अहाँके इज्जत है ने हमरो इज्जत है, इज्जत समझ बड़ा इज्जत वाला बनै छथि कर्जा लऽ के खायत मांस भात आ खीर पूरी आ दिया के बेर में काँचे निकला लगै छै हे एहना दू नहि दिन के अंदर अगर पाइ नहि भेटल तऽ त जत्ता धरा जा पिठी के मल दुनू प्राणी के छोड़ा दे। माय के माय, ये हम दिया जानै छी पाइ कौड़ी त लिया भी जानै छी, सोच ले। दाइ के दाइ, अब हमरा देखो मुँह ने कान आ बीच में दोकान, केहन हमरा धमकी दऽ के गेलै हन। आइ जे हमर मर्दाबाई टट्टी बा के एकर कर्जा नहि रखने रहै तऽ एहन एहन गारि दऽ के हमरा जैते रहए, नहि तऽ हम जी पकड़ि कऽ आइ जे छै घीच लतियै रहए। लेकिन ओना नहि, ई वाजिबे जे छै से बात कहै छै। आइ आबै छै मर्दाबा तऽ आइ हम जे छै से नहि छोड़बै, आ नहि तऽ आब हम चलि जेबै नौकरी करै लए, नहि तऽ एते तगेदा आब नहि सामने तऽ हमर माथा पागल भऽ जायत। अहाँ सब गाँव घरके छियै। हाँ। आ सही गलत तऽ बुझैत होबै। केना ने बुझबै, मनुख नहि छियै। घंटी काका जे है। हाँ। 5 साल भऽ गेलै हमर पैसा लेला, 30,000 रुपया लेले, बुझलियै? 30,000 रुपया। 30,000, एगो दूगो लेने रहते तऽ कोनो बात। की भेलै से? की होतै, जब टोकै छियै ओकरा। हाँ। तऽ कहत देब, सबके लेने छियै, एहन कक्कर नहि लेने। गाँवमे जकरा लग जाइ छियै, हमरो लेने है, हमरो लेने है। हमरा डर हो जाय कक्कर कक्कर देतै, ओहिसँ पहिले हमही टोकि दै छियै कि हमरा दऽ देत। आ कहत बौआ दऽ देबा, दऽ देबा, बड़ा प्रेम से आ कनि जोर से बजब। हाँ। वएह दाबे लगत, है लेने छै, देबा नहि, देबा नहि। एगो चीज सुनू, एना दाबऽ लगै है, एगो दूगो पैसा नहि छै। महत्व नहि है। नहि देतै लऽ कऽ, बुझलियै? हुनका घरे जाउ, कहियौ, आ नहि दै है तऽ मुखिया ए, सरपंच के बजाउ, घरे की? पंचायती बैठाउ। ओकर हम जमीन लिखवा लेबै। एक तऽ जमीन बेचबो करे खूब। बेचै आ छै। बचबो नहि केलै हन ओकर जमीन, इहो सुनै मे आयल हन। तऽ जहाँ बचलै हन घरे घरारी बात वएह छै, करे पड़तै। वएह आ 5 लिखवा साल भेलै दियौ। सुद मुर सब जोड़ि के कते देब, बाप रे बाप। आ ताहिमे जे कहबै पर पंचायतीमे जाइ लए तऽ जायब, कैला ने जायब से कहू पहिले। तऽ इएह कहलियै हन कि जब एहन कोनो बेर मौका आयत तऽ हम अहाँके खोजब आ एबै आ कहबै एना एना बात। तऽ कैला ने कहबै? इहो न हो सके, नहि नहि ककरो कहने रहबै तऽ कहीं नहियो दिया। एहन कर्जा खोक वएह से देतै किया ने यो समाज में रहि कऽ? देतै हमहूँ नहि। सब बुड़बक छी, जे आदमी नहि देत तकरे लऽ कऽ देबै, आ ये जे का- आदमी की कहै हमरा छै, की पता देत कि उ ओकरा नहि थोड़े देतै। पैसा लऽ कऽ देबै। ओकरा तऽ देलाके बाद पता चललै कि कर्जा खौका है, सबके कर्जा लेने है। हमहूँ मंगने रहियै, हमरा कते बेगरता रहए, आ 500 आ रुपया आ ओहो दिअ की तऽ देली बुढ़ारी में की हमरा, कहै से कहू कमेबा तऽ देबा। अब कमाए वाला के उम्र है? ओकर कमाए वाला उम्र है? बुढ़ारी में जते घिढारी करे जते जते ओते बता। खसतै पड़तै, मरि तरि जेतै तब। इएह कान में धऽ देलियहन, कहियो एहन होत तऽ हमरा बतायब। यौ बौआ यौ। मेरी कसम। हाँ। अहाँके घर पर हम गेलहुँ रहए, लेकिन अहाँ कतऽ चलि गेल रहियै? काम तऽ काज पर गेल रहियै। बौआ, कहलहुँ अगर हमरा मदद करबै तऽ हम बहुत बहुत जे छै से अहाँके एहसान जीवनमे नहि हम अहाँके भूलब। कोन मदद, कैसन मदद? कहलहुँ कि अहाँ तऽ कतेक आदमीके नौकरी दिएलियै हन, अहाँके ऑफिसमे कहाँ दिना कतहु ने कतहु जे छै कोनो कोनो सीट खालिए रहै छै, तऽ हमरा धरा दिअ ने कोनो नौकरी। देखै छियै हमर घरके, अहाँ तऽ बुझिते हेबै हमरा घरके कोन स्थिति छै, हमर घरवला बुझबे नहि करै छै। अहाँ नौकरी करै ला चाहै छी? हँ बौआ, नहि नौकरी करबै तऽ भरि गाँवके लोकके ताना सुनैत ओना सुनैत तऽ मरि सीट जायब। खाली नहीं है, लेकिन झोरा झाड़ू पोछा जे लगबे वाली है ने, से है कन सीट खाली। बौआ, लगेबे तऽ झाड़ू पोछा होय कि गूँ काटि कऽ फेकऽ पड़े, जे करऽ पड़े, लेकिन हमरा नौकरी धरा दिअ, नहि तऽ हमर जीनाइ मुश्किल भेल यऽ। देखू देखू, कानू नहि, कानू नहि, कानू नहि। अरे रहि गेलै बात ना, हम अहाँ हमरा कहि देलियै ने, हम समझ गेलियै बातके। हम जाइ छियै ने, काल्हि खुना जेबै तऽ बात करबै मैनेजर से, ठीक है? अगर कहतै तऽ हम काल्हि से अहाँके रखबा देब। काल्हि से? हाँ हाँ। ठीक छै बौआ, हमरा नौकरी धरा दे, हम जीवनमे अहाँके गुण एहसान नहि भूलि सकै छी। चलू चलू, कोइ बात नहि हेतै की। ठीक, जा। ठीक। बड़ नीक छै, आब हमरा नौकरी भऽ जेतै, भरि गाँवके लोकके पैसा सधा देबै, आ तकर बाद एहि मर्दाबाके हम बताबै। रोटी मारा माछ आ कचरी गमकै ओहि आंगन। हल्दी काका छथिन आ हिनका कहै छियै। आँय? के? हाँ, हम छी। ओ अच्छा कनिया। अच्छा, खस्सी के माछ छी? नहीं नहीं, माछ छै, माछ। माछ? हाँ, किनलियै नहि, अबै छलियै ने तऽ बड़का पोखरिमे मलाह मारै छलै, देखलकै तऽ कहलकै काका कनि माछ नेने जात। अच्छा, फ्री में मुंह देख के दऽ देने होतनि की? आ नहीं नहीं, जान कहलियै पहचान ने, दुनू प्राणी लाज के धो के घोर के पी गेल छथिन। आ की कहऽ ई चाहै? 20,000 रुपैआ हमरा घर में घुस घुस के हम भिन भेल रही तऽ हमर हमरा घर में घुस घुस के हिनकर मौगी जे लऽ ली ठक के, आ जे हम 10 रुपये सही कर देब आ 20 रुपये सही कर देब, पाइ बुढ़ाबा के मन छै से बाजत ना। पाइ कतौ कोइ केकरो आँ? बुझेलकै या? अखन तऽ 3 साल भेलैया, 3 साल। अरे तऽ देबे करब ना। आ कहिया कहिया कर्जा लऽ लऽ के ई मांस भात आ माछ भात जे खाइ छथिन, पाइ कहिया देत? तोहर शपथ कहै छियै माछ। ए, हमर शपथ नहि खैहत, बुझ राखब, बुझ राखब। ककरो थूका ढार नहि कोनो दै छै आ हिनका के दनी माछ दऽ देलकै ला जाउ घंटी जी माछ भात खाब आ घंटी डोलायब। अरे पाइ देबे आ करबै। कहिया कहिया हमरा पाइ चाही। ए कते जोर से बजै छै लोक हमरा सब। पाइ ए, कर्जा लेने लोक- छियै, कर्जा लेने छियै हिनका से जे हमरा बाप रे लाज बाप। लागत आ डर लागत। है तऽ सूद आँय? दै छियै ना? है? सूद दै छै आँय? नहि कहै है सूदे दै छै तऽ अखन तक हमरा कएगो रुपैआ देला नहि ई आँय? नहि नहि देलियै हँ तऽ या जमीन के गप ना, केने छियै। सूदे के बहाने जिंदगी भरि हमर पाइ रख लेत। कह दै छियनि अगर हमर पाइ कह देली ने मौगियो के 2 दिन के अंदर पाइ हमर नहि भेटलनि तऽ हम तांडव कऽ देबनि तांडव। हम दोसर मौगी नहि लागी। हम दिया जनै छियै, दिया जनै छियै हाथमे झाँप के, तऽ लिया जनै छियै हम ठोठमे आइ हाथ रे लगा भाइ, के। आइ जनानी छ कि कथी छ? अतेक लेलियै से तऽ केओ ठोठे नहि पकड़लक। केहन बलांट मौगी छै आँय? 3 साल और तोरा हम एहिना जे झुलेबा हम। देखै छियै खेत पर जा ये चाची। की यौ बौआ? एनी आओ, एनी आओ। की कहू ने? कहाँ जाइ छियै? यौ कतऽ जेबै? खेत पर एनी आओ जन ने, गेल ठंडा में छै। आओ ने। कतऽ अहाँ बौआयल घुरै छी? कहली हाँ। घंटी बुढ़वा के देखै छियै ने केहन स्थिति है? से तऽ की कहू, ललिया के पैसा से रखने छै, कालू जे है ओकर 30,000 रुपैआ रखने छै, बुझलियै? आर ककरो पाइ नहि दै छै। आ बुढ़वा कहै छै कमा कऽ देबै, आ बुढ़वा के हेतै कमायल से पहिले ओ कहू तऽ। कतऽ से देतै कमा के? ओकर कनिया भेटल छलै काल्हि खुना हमरा, बुझलियै? हाँ। ओ कहै छलै हमरा नौकरी धरा देला, तऽ हम कहलियै झाड़ू पोछा वाली लगबै वाली सब महिला सब चाही हाँ। हमरा ऑफिस में। तऽ कहलकै ठीक है बौआ धरा देबै, 7-8 हजार रुपया के महीना देतै। अच्छा देतै 7-8? हाँ, तऽ हम कहलियै ठीक है हम धरा देब। तऽ हमरा डर होइया कि कहीं बुढ़वा हमरा बात नहि कहै। बुढ़वा किया बात कहत? सबके कर्जा धारने छै। देखियौ 8,000 के देतै, 7,000 देतै। हाँ। तऽ माने 3,000 रुपया घर में चलि जेतै। तैयो तऽ जेनहर जे 3,000 रुपया बचतै, 4,000 बचतै, ऐसे तऽ ककरो देतै तऽ साधतै ने यौ, से पहिले हाँ, कहू ने। हाँ, से नहि तऽ तऽ सुनै छियै खेतो पथार सबटा बुढ़वा बेचे लेने छै, सबटा एकटा बेच लेलकै, घरारी बचल छै हाँ। तऽ रहतै फेर कतऽ? तऽ औरत के तऽ सबटा सोचऽ पड़ै है कि नहि, से कहू उहे पहिले। ने, तऽ की आँय? करियै? तऽ लगा दियै कि नहि लगैयै? लगा दियौ, बुझलियै? अहाँ एहन पुण्य कमायब तऽ माने भगवान अहूँके नीक करत, बुझलियै? ककरो नीक केलासँ नीके होइ छै। देखियौ तऽ अहाँ कहै छियै तऽ हम लगा दै छियै, बुझलियै? हाँ, लगा दियौ। लेकिन काल्हि के डेट में झगड़ा उगड़ा कर दे तऽ अहाँ हमरा साथ देब। हाँ, तऽ की? किया ने साथ देब? पूरा गाम के लोक अहाँके साथ देत। अहाँ नीक हाँ, कऽ दै छियै कि खराब कऽ दै छियै? जे अहाँके झगड़ा करत बुढ़वा, कथी चलू करत ठीक झगड़ा? है, तऽ भेटत बुढ़वा तऽ कहि देबै। हाँ तऽ कहबै हम। मारा माता कचरी गमकै ओहि अंगना, ओहि अंगना है, ओहि अंगना, ओहि अंगना है, ओहि अंगना, मरुआ रोटी मारा माछ नहि छै अंगनामे की? हे हमर सोन परी। की कहै छियै? हमेशा अहाँ अबै छी तऽ अहाँके चेहरा उतरले रहै। सुनू ने, कहै छै कि घरमे खर्ची तऽ एकदम जे छै से गाबो गीत, आ मन उद्गार तऽ एकदम जे छै से सुतू निश्चिन्त, समझलियै? यहाँ तऽ टेंशन पूरा गाँव के लऽ कऽ हमरा माथा देखियौ पर हाथ छोड़ि अहाँ टेंशन एको रत्ती नहि लिअ। टेंशन लै लए हम जनमल छियै, बुझलियै? अच्छा लिअ ने, हे मारा माछ अनलहुँ हँ। हाँ, क्या खूब नीक जकाँ कनि चहटगर कऽ, कनि तितगर कऽ स्वादिष्टमे बनाउ, आ मड़ुआ रोटी बनाब, बुझलियै? मड़ुआ के रोटी। हाँ। आ ई मारा माछ। हाँ। आ एकदम टेसगर से बना दै छी। 200 रुपये देलकै, एते खा एते कऽ हाँ। आ बढ़िआँ से जे छै से एकदम एक मलसी तेल लऽ कऽ, आ अत्तरके तेल लऽ कऽ, आ गत्तर हम पीछे दै छी टाटी बात एहने। आँय ला शरम न होइ छौ? जा दे ओने। मछली आनलखिन हन, ई कर्जा उठा उठा कऽ माछ हम खेबै? फेंक देलियौ नाली में, जो आब खोबै पिलुआ में कऽ फेंक देलियौ। टून की कहि बात दै छौ, एकटा बात सुनि ले, हमर तामस नहि देखने छी, बुझली ने? जहिना तू माछ के फेकलियै ने, कहियो उठा के तोरा हम अपना जिंदगी से फेंक देबौ। आब हमरा तू की फेंक देबे? आब तऽ हम मंगला बुआ के कहलियै हँ, आब आराम से हम अपने जाइ छियै नौकरी करै लए। पाइ कहि देतौ मंगला? रे रे, पाइ कतऽ से देतै रे? नौकरी करै लए जाइ छियै नौकरी, ओकरा ऑफिस में हमरा अपना अपना ऑफिस में लऽ जेतै, नौकरी लगेतै, आ नौकरी करबै, आ तब देखियै जे छै से हमर रंग ढंग आ चाल। तोरा जे भिखारी नाहित नहि रहबै। के कहलको? के कहलको? मंगला? हाँ। नौकरी दिए तो अपना ऑफिस में? हाँ। कहि दै छौ, हे मौगी भऽ कऽ जे नौकरी के नाम लेला ना, एते दिन से दुलार करै छियौ, आब जब डेंगबा लगबौ ने तऽ सबटा नौकरी निकलि रे मर्दाबा, जे मर्दाबा डेंगबै छै, जकरा सबटी मौगी के पूरा करै छै से आँय? हे, कथी कहै छै हे, कि कथी पूरा नहि करै सिंग में छियौ? तेल ले पेट में हे, मुँह बंद कर। कथी पूरा नहि करै छियौ गे? कर्जे कथी लऽ पूरा कऽ, करै छियौ? कर्जे लऽ कऽ पूरा करै छियौ एक ना। टाइम तू खाना हमरा नहि दे, हमरा भले ली जे छै से एक मांग जे छै से सिंदूर अथी के माथा में तेल कम कर आ कपड़ा हमरा फाटल चिटल दे लेकिन सबके जे हम तगेदा सहि रहल छी ई हम इज्जत मान नहि गमबै वाला छी खानदानी बेटी छी तोरा एहन तऽ भिखारी के बेटा नहि छी देख बड़का खानदानी के बेटी खानदानी के बेटी आ तोहर बात नहि चलतो हम जेबै नौकरी करला जा गए तोरो काटि देबो ओ सार मंगला जे छौ तऽ कहलको ऑफिस पर नौकरी देबै ओ सार अपने केहन अछि हमरा नहि बुझल अछि केहन छौड़ा छै आँय गए जरूर दुनू के सेटिंग हेतौ सेटिंग ताहि लऽ कऽ नौकरी देलको या जाइ छियौ अखन अबै छियौ हाँ, ओहिठाम जो ने की कऽ लेबही की कऽ लेबही ओते पैसा वाला छै उ तऽ भरि गाँव के जेकरा निमन होइ छै सबके नौकरी दिबै छै सब करै छै ओकरा कथी उखाड़ि लेबही कथी उखाड़ि लेबही? कथी उखाड़ि हाँ, लेबै जो पहिने ओकर आबै छै उखाड़ि कऽ तब तोहर हम लेबो नौकरी हमरा कन्या के घंटी काका के कन्या नौकरी करतै ऑफिस में कालू बौआ छी की भेल भौजी कतऽ जाइ छी? बस घुमही लए जाइ छी नहि नीक लगै है हमहूँ चलिए घरे ही लेकिन जाइ छी फेर ओतऽ गदेमे की करियै जँ जाइ गदे? छी बौआ घंटिया बुढ़बा पोहक पोता नुका बाप फिरै रे। छै दुनू पारानी आ मौगी की कहती दऽ देब ने 10 रुपैए 5 रुपैए नेने छी ने तऽ अहाँके 20 रुपैए सैकर दऽ देब जोड़के एहनो आब कहीं पता। भेलैया ओकर नाम लै छी तऽ हमरा तऽ खून खौले लगे है घंटिया बुढ़वा के ओतबे नहि बौआ कर्जा लऽ के कहै छै आदमीके नींद नहि पड़ै छै आ ऊ कर्जा लऽ के मीट खाइ छै मांस खाइ छै माछ खाइ छै मीट मांस खाए है हम तऽ अब बताओ हमरो लेने है 30,000 रुपया कर्जे बे अहाँ कहै छी 10 रुपये देने छियै हँ आ हमरा 5 रुपये लेने है बताओ हमरा मालूम रहतै तऽ 10 रुपये हमहूँ ने दऽ दैतियै आ 5 रुपये की ये हमरा तऽ मुइरो दऽ दी तऽ हम बुझती संतोष करती आ मौगी कहै छी दऽ दे मनसा कहै छी होतै तऽ ने देबौ हेतौ तऽ ने देबौ कहियौ तऽ हम की करू ओकरा कहियो नहि होतै कमेतै तब ने होतै एते बेइज्जत करै छियै तऽ कम टेंशन अहाँके नहि हुअके चाही अहाँ दुनियाके पाइ लेने छियै वएह तऽ तऽ हम कमा कहै कऽ छी। केना देबै ककरा हम तऽ ठानने छियै चोरी आँय? चुपके जेबै बुढ़वा से साइन करवा लेबै आ ओकर जे घरारी जाहि पर रहै है उएह लिखवा लेबै बौआ तब पता तऽ बाड़ी चलतै। झाड़ी छोड़ के लिखवायब कियाकि हमरो छै हमर बुढ़े ए तऽ जात अहाँ पूरा। अपन जानू ने अपन की लायब की नहि लायब से हमरा ओहिसे की माने मतलब ओकरा हमर जे कहलियै कर्ज तऽ ई अपने कहै छै जे टांग सीधा करऽ लागल अहाँ लग तऽ हम बेकारे कहै बोल छै। देलियै हम तऽ चुपके से हँ करतियै तऽ जाउ ने कहीं नहि देबै तोरा की होइ छौ बोहा पता कि हमर पैसा बुरा लेतै आँय एक मगै छियै दिया जानै छी तऽ लिया भी जानै छियै तफसील लेबै भऽ गेल रे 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 एम्हर एम्हर एन्नी आबऽ ने तू एम्हर कह की बड़का हाकिम भऽ गेल छी आँय कलक्टर छै की कह न पहिले की आँय हे हमरा मौगी के तू नौकरी दिया वाला के हैं? हम केला तोरा मौगी के नौकरी देबो तोहर मौगी हमरे अपना घर गेल छला बुझलह हमरा घर गेल छला तब रास्ता में हमरा भेटला तऽ कहलका तोहर मौगी जे हम नौकरी करब तब हमरा दया आ गेल पूरा दुख नमा कहलका हमरा हिनका दया आबि गेलै बड़ा दयालु आदमी छै ऐ दयालु आदमी छै तऽ ला ने 10-20 हजार रुपैआ हमरा हम दे। 10-20 हजार रुपया कतऽ से दी है? आँय? हम कतऽ से नौकरी दियै? दै छथिन नौकरी है हमरा मौगी संगे की सेटिंग छौ तोरा रे है तू है? पागल भऽ गेल है है, बूढ़ की भऽ गेल सेटिंग सठिया छौ? गेल हन आँय केनो लगतै तो काकी हमरा लगतै ओकरा काकी कथी लगतै सेटिंग रे आइ चुपचाप काल्हि अपना मुँह सम्हारि के बोला जे कहि देलियै हन। आइ काल्हि केहन केहन काकी होइ छै आ काका होइ छै सबटा तोहर बुझै दिमाग छै। में सोच तोहर गलत आ बुझला नहीं हमर सोच हाँ। वहाँ नहीं है तोहर जे तू सोच सोचै केहन छह। छौ से खूब बुझै छौ खूब बुझै छी। नौकरी से पहिने कते छक्का छलियै तू हाँ, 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 हैं? हाँ, तऽ हाँ। पूरा गाम परेशान रहै छौ। हाँ, हाँ। खबरदार कहि देलियौ हँ फेर देख हमरा उंगली ने बता हमरा मौगी के अपना नौकरी बहू के समझाबा गन अपना हमरा नहीं बहू के समझाबा समझाबही हम गन। तू कह त तोरो हम नौकरी धरा देबा हे। हमरा कथी कथी के कमी रे हैं? कथी के कमी रे हाँ 10 टा के कर्जा हे, खेले छा कथी के जमीन कमी? बेच बेच के खाइ छा हे, तऽ जमीन बेच के खा, तोरा लग घरारी पड़ल है, घरारियो बेच के खा ली है तोरा लग जमीन छौ हमरा लग जमीन छै बाप दादा के हाँ, ऑर्डर हाँ, हाँ, हाँ। हमरे बेचबै तऽ तो बेचबै जब तक हा तब तक बेच बेच के खा तकर बाद खबरदार कहि दै छौ, हमरा मौगी के तकर बाद भीख मांगी है मांगबै भीख मांगी हाँ, है। मांगबै रे तोरा हाँ। तोरा हाथ हमरा नहीं पसार कहा बहू के जाके कहा बहू के जाके। हम तो नौकरी दिएबे करबै नौकरी दियाबै छै तऽ टांग हाथ तोड़ि देबौ हाँ तेहन केसमे का फंसा देबौ ने जे जेले मे रहबै करैत रहिया नौकरी ए कालू चलो भैया सुन सुन यार की कहै छै आइ काल्हिमे तऽ भलाई के जमाने नहि है ठीक कहै छ भलाई तऽ ककरो नहि करैके चाही भेल ने तोरा की अरे उ घंटी काका के बहू नहि हौ ललमुनिया काकी हँ देखै छी केहन ओकर घरके स्थिति खराब है 10 टा के कर्जा खेने है कल गारि बात दै है घिनबै है एहन हमेशा बुझी के नहि है ककर हाँ। नहि है कर्जा लेने उ आ से बुझियौ हमरा मिललै तऽ हमरा कहलकै बौआ एना एना बात कानि कानि खींच खींच के कहलकै तऽ नौकरी धरा दिअ तऽ हम कहलियै ठीक है चाची धरा देब तऽ धरा देला नौकरी बात अभी करिए करे रहल छियै धरलियै कहाँ बात केलियै तऽ कहलकै ठीक है लेकर आइएगा ए तब तऽ हमर पैसा दऽ देतै हाँ आ से बुढ़बा हमरा खूब एहन एहन के गारि दे कहे कि तू ओकरा से फसल छै तू एना छै ओना छै तोरा दुनू के चक्कर चले आ बताई तऽ ई कोनो बात बुढ़ारी में भेलै बुढ़बा सठिया आँय? गेलै हन ई भलाई के जमाना नहीं है अपना नहि कमेतै तऽ बहुओ के नहि देख कते तू प्रयास केलह कि नौकरी धरेबह हम खुश भऽ गेली कि हमर पैसा 30,000 लेने है देत एना कर दे तऽ केना हम नौकरी धरा देबै केकरो केना हम साथ देबै आ सहयोग देबै कोनो मरनी हनी बताबऽ। शादी बियाह में ई तऽ सपोर्ट अच्छा करबै करै छला आब उल्टे गाड़ी बादल का हाँ उहे ना आब हम छोड़ि देबै भलाई करबे नहि करबै अगर करे के होतै तऽ करतै नहि करे के होतै छोड़ि गाड़ी बादल का ओहि लागी लेकिन धरा दहक बुझला और घर के स्थिति बड खराब गांव में सबके कर्जा लेने है सबके तो से बुढ़वा मानते तब ना कर्जा उठा उठा के मुर्गा खाए तोरो मछली लेने है खाए कर्जा हमर के ले तऽ हम तऽ देबे मांगने नहि होता करै छी। लेकिन जरूर 5-10 हजार। नौकरी देतै। ए ए ए एमहर एमहर। आँय? एमहर कतऽ बनि ठानि कऽ कतऽ? कतऽ अहाँके तऽ कहिए देलहुँ रहए जे हम जाइ छियै नौकरी करै लए मंगला बुआके ऑफिसमे। आब ओ नौकरी देतौ? तार के तते दवाई कऽ के एलियै ने, हाँ, जे ओ दवाई कै साल तक याद रखतै। अहाँके दिमाग सठिया गेल हन तैं गेलियै ओकरा दवाई करै लए। दिमाग नहि होशमे यऽ तऽ चुपचाप जाउ, हमर साया साड़ी ब्लाउज आर जते छै सब कल पर कपड़ा छै ओ धो देबै आ बर्तन आर माजि कऽ बढ़िआँसँ जे छै से सोहारी आ तरकारी बना कऽ रखब। है कहि देलियौ ने नौकरी नहि करऽके छौ। आँय गे, इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि छै किछो? गे, इज्जत प्रतिष्ठा छौ कि नहि किछो? पहिले नौकरी तब जे छै से कोनो काम आओर धाम आओर अहाँके अथी आ हम नहि रहि सकै छियौ। आ तू आइ बुझी कि हमरा आ तोरा बीचके सम्बन्ध खतम भऽ गेलौ। हमरा घरमे, हमरा घरमे पैर नहि दऽ सकै छेँ। मंगलाके कंपनीमे काज करबे गई गे, हमर पाग खसेबे? आ पहिने घुमि कऽ।